मैथिलीक सब स्नेही श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, आइ साहित्यिक यात्राके एहि कड़ीमे पुनः अहाँ सभक समक्ष उपस्थित छी अपन रचना लऽ कऽ। एहिसँ पहिले हम अपन किछु रचना नवरात्राके दौरान माता रानीके भेंट अहाँ सभक समक्ष प्रस्तुत केलहुँ। अहाँ सबके पसिन पड़ल, अहाँ सब अपना प्रतिक्रियासँ हमरा अवगत करेलहुँ, बड्ड नीक लागल श्रोतागण। जे हमरा ई बहुत सुन्दर लागल जे हमर श्रोता चाहे ओ गाँवमे रहै रहै छथि या परदेशमे रहै छथि, जतऽ कतहु छथि, अपना मातृभाषासँ जुड़ल छथि। विभिन्न तरहके जे टिप्पणी हमरा भेटैए अपना मातृभाषामे, देखिकऽ ओ पढ़िकऽ सुनिकऽ बड्ड सुन्दर लगैए, बड्ड निमन लगैए। तऽ श्रोतागण, आइ जे छै से मातृभाषाके अनुराग हमरा फेर पुनः अहाँ सभक समक्ष अनलक हँ। आइ हम अपन मातृभाषा मैथिलीमे अपन एकटा रचना, ई पहिने कयने रहियै रचना, तऽ विचार भेल जे अखन एहि लोकगीतके जे हम प्रस्तुति कऽ रहल छी अहाँ सभक समक्ष, तऽ ओ ई रचना आइ अहाँ सभक समक्ष हम राखि रहल छी। एहिमे एकटा ई रचना जे छै से एकरा कहि सकै छियै एकटा व्यङ्ग्य रचना, व्यङ्ग्यात्मक रचना छै, व्यङ्ग्य छै, हास्य व्यङ्ग्यवला रचना छै आ समाजपर एकटा करारा चोट सेहो छै। कनि ध्यानसँ एहि रचनाके सुनबै। ई रचना हम पहिने कयने छलियै, लेकिन पुरान रचना अछि, परञ्च अखन जे छै से समीचीन एकरा हम कहि सकै छियै। अखुनका जे समय काल चलि रहल छै, ओहि हिसाबसँ ई रचना बहुत सारगर्भित बुझाइए। तऽ ई रचना हम ओहि दुआरे अहाँ सभक समक्ष राखि रहल छी। अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब से हम आकांक्षी छी। अहाँसभ अपना प्रतिक्रियासँ निश्चित अवगत करायब। तऽ सङ्गहि एकटा बात आओर कहऽ चाहै छी जे हम जे भी रचना राखि रहल छी, सब रचनाके कॉपीराइट हमरा सुरक्षित अछि। तैँ लए कऽ जँ केओ गायक गाबऽ चाहै छी एकरा सबके स्टूडियोमे, तऽ बिना हमरा परमिशनके एकरा नहि गेबै। हमरासँ एक बेर जरूर पूछि लेब, बढ़िआँसँ बढ़िआँसँ हमरासँ बात विचार कऽ लेब, तकर बादे एहिसब चीजके कोनो तरहसँ ओकरा स्टूडियो सिंगिंगमे लऽ जेबै। हम एखन ई रचना राखि रहल छी, सङ्गहि अहाँ सबसँ उम्मीद करै छी जे अहाँ सब अपना प्रतिक्रियासँ हमरा अवगत करायब। तऽ बेस श्रोतागण, लेल जाउ, सुनल जाउ आजुक रचना। भोला बाबा, भोला बाबा, तू शादी करा दा, ई जिंदगी अथाह लगै छै। भोला बाबा, तू शादी करा दा, ई जिंदगी अथाह लगै छै। एहि फागुन मे, एहि फागुन मे लगनी लगा दा, ई जिंदगी अथाह लगै छै। भोला बाबा, है है भोला बाबा, तू शादी करा द, ई जिंदगी अथाह लगै छै। भोला बाबा, तू शादी करा द, ई जिंदगी अथाह लगै छै। स्थायी भेलै पहिल अंतरा। अपने तो गौरा के संग में पी के गबै छ नचारी, अपने तो गौरा के संग में पी के गबै छ नचारी। हमहूँ तोरे भक्त हो बाबा, हमर नहि खोज पुछारी। भोरे उठै छी, जल भरि लै छी, घैले सँ तोरा पर चढ़बै छी, घैले सँ तोरा पर चढ़बै छी। बाबा अपने सन यौ, बाबा अपने सन जोड़ी मिला द, ई जिनगी अथाह लगैए। एहि फागुन मे, एहि फागुन मे लगनी लगा द, ई जिनगी अथाह लगैए। भोला बाबा, है है भोला बाबा, तू शादी करा द, ई जिनगी अथाह लगै छै। दोसर अंतरा। बाबू हमर टाका के लोभी, हरदी के गिरह तोड़ै छै। बाबू हमर टाका के लोभी, हरदी के गिरह तोड़ै छै। हमर बतारी पापा बनलै से नहि बाबू बुझै छै। किछुओमे नहि मन लगै छै, सपनोमे कनिए मोन पड़ै छै, सपनोमे कनिए मोन पड़ै छै। बाबा बाबा कहुना के हो, बाबा कहुना के हमरा भजा द, ई जिनगी अथाह लगै छै। एहि फागुनमे लगनी लगा द, ई जिनगी अथाह लगै छै। भोला बाबा, हाँ हाँ भोला बाबा, तू शादी करा द, ई जिनगी अथाह लगै छै। तेसर अंतरा, अपने संग हो बुढ़बा बाबा, तोरो बाराती ल जेबा। अपने संग हो बुढ़बा बाबा, तोरो बाराती ल जेबा। भांग धुथुर के पूछे छै, इंग्लिश दारू पिएबा। केबरा डिस्को नाच देखेबा, फिल्टर वाला सिगरेट पिएबा, फिल्टर वाला सिगरेट पिएबा। बाबा होली में, हाँ बाबा होली मे जोड़ी मिला द, ई जिनगी अथाह लगै छै। एहि फागुन मे, एहि फागुन मे लगनी लगा द, ई जिनगी अथाह लगै छै। भोला बाबा जय जय भोला बाबा, जय जय भोला बाबा, तू शादी करा द, ई जिनगी अथाह लगै छै। एहि फागुनमे लगनी लगा द, ई जिनगी अथाह लगै छै। भोला बाबा तो शादी करा द, ई जिनगी अथाह लगै छै, अथाह लगै छै, अथाह लगै छै। बेस, तऽ श्रोतागण, आजुक रचना, ई रचना हम पहिने केने छलियै, बहुत पहिले रचना केने छलियै। तऽ विचार भेल जे लोकगीतके एखन हम अहाँ सबके प्रत्येक दिन नया नया एपिसोड जे अहाँ सबक समक्ष हम राखि रहल छी, किछु ने किछु नवीन चीज अहाँ सबक समक्ष हम रखै छी। तऽ आजुक जे ई एपिसोड जे हम बनेलहुँ हँ, एहिमे हम अहाँ सबके लेल ई रचना जे हम पहिने केने छलहुँ, ई रचना हम रखलहुँ हँ। आशा अछि जे अहाँ सबके ई रचना नीक लागत, आ जँ नीक लागत तऽ अपना कमेन्टसँ हमरा जरूर अवगत करायब। ई बात तऽ बारम्बार अहाँ सबके कहिते रहै छी जे कमेन्ट जे होइ छै से हमरा आओर अहाँ सभक बीच एकटा सूत्रधारके काज करै छै। अगर अहाँ सबके कमेन्ट अबै छै ने तऽ फेर जे छै से ई बुझाइ छै जे नहि, हमर जे श्रोता वर्ग छथि ओ एकरा सिंसियर भऽ कऽ एकरा ढङ्गसँ एहि एपिसोडके देखै छथिन। तऽ ई तऽ भेल हमरा एहि सबके अपना एपिसोडके सन्दर्भमे जे किछु भी कहलहुँ हँ। सङ्गहि एकटा बात आओर कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर, मैथिली सिनेही चैनलपर केओ गोटा नव छी, तऽ निश्चित एहि चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ आ नोटिफिकेशन बेलके ऑन कऽ दियौ। ऑल परमे अगर कऽ देबै तऽ निश्चित अहाँके जे भी कोनो वीडियो हम रखबै ओ वीडियो अहाँके सहज ढङ्गसँ उपलब्ध भऽ जायत, अहाँके मोबाइलपर भेट जायत। अहाँ सब जे छै से कोनो तरहके अहाँ सबके दिक्कत नहि हैत। आओर अहाँ सबके पहिनहियो हम जनतब देने छलहुँ, हमरा एहि चैनलके उद्देश्य इएह अछि जे अपन मातृभाषा मैथिलीके उत्थान केना होइ, सर्वांगीण विकास केना होइ, ओहिके लेल हम एहि चैनलके माध्यमसँ मैथिलीके जे किछु भी रचना हम खिस्सा पिहानी शुरुआतमे सेहो रखलहुँ, किछु खिस्सा पिहानी सब सेहो छै हमरा एहि मैथिलीक सिनेहीमे। एखन फिलहाल हम गीत आ भजन, एहिसँ पहिले किछु भजन नवरात्रिके दौरान अहाँ सबके सुनेलहुँ, अहाँ सबके नीक लागल, तऽ एखन लोकगीत अहाँ सबके सुना रहल छी। एहिसँ पहिलैयो हम किछु लोकगीत सुनेलहुँ हँ, अहाँ सबके पसिन पड़ल, अहाँ सब अपना प्रतिक्रियासँ हमरा अवगत करेलहुँ, बड्ड नीक लागल। तऽ कहबाक ई मतलब भेल श्रोतागण, हमरा मातृभाषा परमे हम एहि दुआरे एतेक जादा जोर दऽ रहल छी, होइ छै ई जे देखै छी अपना मतलब मिथिलाञ्चलोमे हम देख रहल छियै, बहुत ठाम एहन छै जे मातृभाषाके लोक जे छै से मातृभाषाके तिरस्कृत दृष्टिकोणसँ, तिरस्कारके दृष्टिकोणसँ मातृभाषाके लोक देखै छथिन। तऽ एना नहि हेबाक चाही। मातृभाषा जे होइ छै से मायके भाषा होइ छै, आ मायके भाषा जे होइ छै ओ पहिल भाषा होइ छै, जेकि अगर अहाँ इंसान बनिकऽ एहि पृथ्वीपर पहिने एलियै तऽ माँ अहाँके जे भाषामे संवाद सम्प्रेषण अहाँसँ कयलनि, तऽ ओ भाषा भेल अहाँके अपन मातृभाषा। तऽ मातृभाषाके सम्मान दैके लेल हम एहि चैनलके स्थापना केलहुँ आ अहाँ सबके सहयोग भेट रहल यऽ। हमरा बुझाइए जे हमर मातृभूमिके लेल, अपना मातृभाषाके लेल हम जे किछु कए रहल छी, शायद माँ जानकी एकरा स्वीकार कऽ रहल छथिन। तऽ जाइत जाइत सिर्फ एतबे कहब, गाँवमे रहू या परदेशमे रहू, जतऽ कतहु रहू, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माँ जगदम्बा, माँ जानकीके कृपा सदिखन अहाँ सब पर बनल रहए, शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।